श्रोता लोकनि नमस्कार। आकाशवाणी दरभंगाक स्टूडियोमे आइ अपने लोकनिक स्वागत अछि। स्वाधीनताक 75म वर्षगांठ एखनसँ किछुए समय बाद हमसब मनायब। एहि उपलक्ष्यमे हमसब एकटा कवि गोष्ठीके आयोजन केने छी आ एखन स्टूडियोमे आमंत्रित छथि हरिश्चंद्र हरित। हरिश्चंद्र हरित जी कबीरचक उच्च विद्यालयसँ अवकाश प्राप्त शिक्षक छथि आ संगहि मैथिलीक समकालीन कविताक एकटा सशक्त स्वर छथि। हिनका संग छथि उपासना झा, अतिथि शिक्षक हिन्दीक समस्तीपुर महाविद्यालयमे, संगहि समकालीन मैथिली आ हिन्दीक एकटा कवित्री छथि। अशोक कुमार मेहता जे मैथिली कविता, गीत आ साहित्यक प्रतिनिधि स्वर छथि, संगहि अखन ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय दरभंगाक मैथिली विभागमे प्राचार्य छथि। अपने लोकनिके बहुत बहुत स्वागत अछि। हमसब एखन एकत्र भेल छी स्वाधीनताक जे अमृत वर्ष चलि रहल अछि और 75म वर्षगांठ एखनसँ किछुए काल बाद हमसब मनायब। आजुक जे ई आयोजन अछि एहिमे किछु एहन कविता सब हमसब पढ़ी जे प्रेरक होय, देशके आगू बढ़ावे, युवा जनमानसके लेल ओ कविता होय। तऽ सबसँ पहिने हम आमंत्रित करब हरिश्चंद्र हरित जी के। नमस्कार। स्वाधीनताक एहि अमृत महोत्सवक जे आज़ादीके हीरक वर्ष अछि, हीरक जयंती हमसब मना रहल छी, ताहिमे सबसँ पहिने आज़ादी जे हमरा लोकनिके भेटल से जिनका लऽ कऽ तिनका समर्पित अछि हमर ई रचना। बादमे जे अवसर भेटतै तऽ दोसर जे केहन भारत आ केहन अथी चाहै छी जी से तऽ लिअ। ई पहिल रचना अछि सपूतक नाम। कामना अछि अमृत महोत्सव मना रहल छी, आज़ादी के हीरक वर्ष, जीबै सब सुख शांति संग आ रहे सुरक्षित भारतवर्ष, रहे सुरक्षित भारतवर्ष। ई रचना सपूतक नाम। मातृभूमि भाषाक भावहित आइन लाज नहि जकरा, सीमा पर चलि रहल युद्धसँ हैन लाभ नहि जकरा। मातृभूमि भाषाक भावहित ऐन लाज नहि जकरा, सीमा पर चलि रहल युद्धसँ हैन लाभ नहि जकरा। अपन राष्ट्र गौरव गरिमा केर मान गुमान ने जकरा, अपन राष्ट्र गौरव गरिमा केर मान गुमान ने जकरा, से कृतघ्न पापी पतचट्टा जन्म अकारथ तकरा, से कृतघ्न पापी पतचट्टा जन्म अकारथ तकरा। अब लिया सपूतक नाम अछि ई जी। तऽ ढाहे दंभ दुर्ग दुश्मन केर से सपूत थी, वाह। गाड़े झंडा टाइगर हिल पर से सपूत थी। बहुत नीक, बहुत नीक। ढाहे दंभ दुर्ग दुश्मन केर से सपूत थी, गाड़े झंडा टाइगर हिल पर से सपूत थी, हुमच दैक बैरिक करेज के से सपूत थी, हुमच दैक बैरिक करेज कैसे सपूत थिक, चक्रव्यूह में घुस कऽ मारे से सपूत थिक, चक्रव्यूह में घुस कऽ मारे से सपूत थिक। बहुत नीक। देशक खातिर प्राण हतै से हमर प्राण थिक, वाह। जा रहलैये जान जते से हमर जान थिक, वाह वाह, बहुत नीक। देशक खातिर प्राण हतै से हमर प्राण थिक, जा रहलैये जान जते से हमर जान थिक, एकक ठोप बहलै जे शोणित अमर पूत केर, एकक ठोप बहलै जे शोणित अमर पूत केर, तकरा लय सर्वस्व निछावर हमर शान थिक, तकरा लय सर्वस्व निछावर हमर शान थिक। बहुत नीक। अंतिम पाँति अछि एकर जी। गरजि उठल तो एक बेर कालहु केर होश उड़ावे, बहुत बढ़िया। दहक उठे कंचन जंघा जो अग्निवीण झंकारे, गरज उठल तो एक बेर कालहु केर होश उड़ावे, दहक उठे कंचन जंघा जो अग्निवीण झंकारे, माटिक की छै मोल माटि मिल माटिक पूत सुझावे, माटिक की छै मोल माटि मिल माटिक पूत सुझावे, लाख हजारक बीच एकटा माइक पूत कहावे, लाख हजारक बीच एकटा पूत सपूत कहावे, लाख हजारक बीच एकटा पूत सपूत कहाबै। बहुत नीक, बहुत नीक। बढ़िया। लाख हजारक बीच एकटा पूत पूत सपूत कहाबै। बहुत नीक, देशभक्तिसँ ओतप्रोत ई कविता रहै और बहुत बहुत धन्यवाद। एतेक नीक कविता देश प्रेमसँ ओतप्रोत अपने सुनेलहुँ। एहि गोष्ठीमे, एहि आयोजनमे आगू बढ़ै छी, आमंत्रित करै छियनि उपासना जीके। उपासना जी अपन कविता। स्वाधीनता के अमृत महोत्सव के अवसर पर आयोजित एहि कवि सभामे जे पहिल कविता हम सुना रहल छी ओकर शीर्षक अछि देश हमर आशा। देश नहि अछि कागद पर उकेरल कोनो मानचित्र, देश नहि अछि कागद पर उकेरल कोनो मानचित्र, देश नहि अछि कोनो नाम, देश अछि भावना, देश अछि मान, देश स्वर्गसँ बढ़ि कऽ देश सभक शान। हमर तोहर देहक माटी, हमर तोहर जीवनक आस, सदैव बनल रहैए सेहे अमिट प्रकाश। गंगा जमुना के धार, कमला कोशी के कछार, अटल अविचल ठाढ़ नगपति विशाल, कन्याकुमारी में उठैत तरंग, मथुरा वृंदावन के उमंग, कर्तव्य प्रेम जहाँ संग संग। आज़ादी के ई अमृत काल, देश देखू बनल खुशहाल, उल्लास भरल जनता के मौन, गौरव से जगमग भारत भाल। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। गौरव सा जगमग भारत जगमग भारत भाग। बहुत नीक कविता रहे ई, देशभक्तिसँ ओतप्रोत। और दू पाती हमहूँ कहि दी, एहिके बाद मेहता जी के आमंत्रित करबनि। स्वागत। जखन हर घर तिरंगा के, हर घर तिरंगाके जखन गप चलि रहल छै तऽ पताका तीन रंगक ई, पताका तीन रंगक ई जखन जखन लहराए, पताका तीन रंगक ई जखन जखन लहराए, देखि एकटा विजय भाव हमर हृदय बसि जाए। वाह, बहुत सुंदर। देखि एकटा विजय भाव हमर हृदय बसि जाए, सबसँ ऊँच रहै सदिखन, सबसँ ऊँच रहै सदिखन आ नील गगन लहराए, एकर लहरिके देखि देखि कऽ शत्रु सब थर्राए। आ एहि दू पाँतिक संग आमंत्रित करै छियनि अशोक कुमार मेहता जी के। तऽ आउ हमसब समवेत हुए एहि आज़ादी के अमृत उत्सवमे। हमर एहि रचनाके शीर्षक अछि अमृत उत्सव। स्वागत अछि। स्वागत अछि। आज़ादी केर अमृत उत्सव हिल मिल के मनावी हम, आज़ादी केर अमृत उत्सव हिल मिल के मनावी हम, हंसी खुशी संग झूमैत नाचैत मंगल दीप जरावी हम। आज़ादी केर अमृत उत्सव हिल मिल के मनावी हम, हंसी खुशी संग झूमैत नाचैत मंगल दीप जराबी हम। बाबा मुँहसँ सुनल पिहानी नीलहा अत्याचार केर, गामक पश्चिम परपट परती अड्डा नील व्यापार केर। बाबा मुँहसँ सुनल पिहानी नीलहा अत्याचार केर, गामक पश्चिम परपट परती अड्डा नील व्यापार के। ओहि भूमि पर स्कूल खूजल ततै पढ़ल पढ़ाबी हम, हंसी खुशी संग झूमैत नाचैत मंगल दीप जराबी हम। बहुत नीक, बहुत सुंदर। 15 अगस्त 47 के ओ छल शुभ घड़ी आयल, 15 अगस्त 47 के ओ छल शुभ घड़ी आयल, लाल किलाक भव्य शिखर सँ ध्वज तिरंगा फहरायल। बहुत सुंदर। गांधी सुभाष नेहरू लोहिया अम्बेडकर गुण गाबी हम, हंसी खुशी संग झूमैत नाचैत मंगल दीप जराबी हम। भाषा बदलल, भूषा बदलल, बदलल नीति व्यवहार। शिक्षा आ संसाधन बदलल, बदलल बात विचार। भाषा बदलल, भूषा बदलल, बदलल नीति व्यवहार। शिक्षा आ संसाधन बदलल, बदलल बात विचार। बहुत सुंदर, बहुत सुंदर। बेटी सब साइकिल सो दौगे से देख नैन जुड़ाबी हम। हंसी खुशी संग झूमैत नाचैत मंगल दीप जराबी हम। अंतिम टुकड़ी। सोन चिड़ैया जे कहबै छल ताहि देश केर छी बासी। ईद दिवाली ईस्टर लोहड़ी संग मनबै केर अभ्यासी। विलक्षण विलक्षण। सोन चिड़ैया जे कहबै छल ताहि देश केर छी बासी। ईद दिवाली ईस्टर लोहड़ी संग मनबै केर अभ्यासी। बहुत सुंदर। ईर्खा घृणा द्वेषक मुँह के नीक जकाँ झरकाबी हम। हंसी खुशी संग झूमैत नाचैत मंगल दीप जराबी हम। आजादी केर अमृत उत्सव हिल मिल के मनाबी हम। हंसी खुशी संग झूमैत नाचैत मंगल दीप जराबी हम। मंगल दीप जराबी हम। मंगल दीप जराबी। उत्कृष्ट उत्कृष्ट, बहुत सुंदर रचना छल आ एहि गेय पंक्ति सब लेल जानल जाइ छथि अशोक कुमार मेहता जी। बहुत उत्कृष्ट कविता रहै। आ मंगल दीप जराबी हम, किए नहि जराबी जखन हमर देश जे छै आगू बढ़ि रहल अछि आ हमसब सेहो आगू बढ़बाक प्रयासमे छी। तऽ दू पाँति कहि कऽ फेर आगू हमसब कवि गोष्ठीमे आगू बढ़ै छी। दू पाँति हमरा दिससँ। स्वागत। नीक भविष्यक आस कविताक शीर्षक अछि। वाह, स्वागत। बढ़ा कऽ राखू एहन डेग, बढ़ा कऽ राखू एहन डेग हलसि जाय इतिहास। बढ़ा कऽ राखू एहन डेग हलसि जाय इतिहास। वर्तमान के बल भेटय, वर्तमान के बल भेटय नीक भविष्यक आस। अपना भीतरसँ हटाउ निर्ममता के दानव, अपना भीतरसँ हटाउ निर्ममता के दानव। आर बनू किछु नहि बनू, आर बनू किछु नहि बनू, बस बनि जाउ मानव। बहुत सुंदर। आर बनू किछु नहि बनू, बस बनि जाउ मानव। जीवन में भरि जाउ अहाँ सभक संग उल्लास। बढ़ा कऽ राखू एहन डेग हलसि जाय इतिहास। भेद तऽ रहबे छै करैत, भेद तऽ रहबे छै करैत, जिनगी जखने भेटल वएह भेद सब मेटा कऽ देखू, वएह भेद सब मेटा कऽ देखू जे नहि कहियो देखल। शहरक पक्का पथ संग चलियौ, शहरक पक्का पथ संग चलियौ, गामक हरियर घास। आ वर्तमान के बल भेटय नीक भविष्यक आस। वाह, बहुत बढ़िया। गामक हरियर घास, विलक्षण चित्र। बहुत बहुत धन्यवाद करैत एक बेर फेरसँ आमंत्रित कऽ रहल छी आदरणीय हरिश्चंद्र हरित जी के। अमृत उत्सव के जयगान अपन भारत भूमि महान। केहन भारतक कामना अछि एहि हीरक वर्ष, हीरक जयंती के अवसर पर। जी। सबके रोजी रोटी भेटै, कियो न ताशक पत्ती भेटै। वाह वाह वाह। जाति वर्ग केर नाम कियो नहीं, राजनीति केर रोटी सेकै। सबके रोजी रोटी भेटै, कियो न ताशक पत्ती भेटै। जाति वर्ग केर नाम कियो नहीं, राजनीति केर रोटी सेकै। जीबै सब सुख शांति संग आ सबके इज्जत ओ सम्मान। अमृत उत्सव केर जयगान अपन भारत भूमि महान। वाह, बहुत बढ़िया। हम नहीं लांघी ककरो हत्ता, आ नहीं छीनी ककरो सत्ता। वाह। हम नहीं लांघी ककरो हत्ता, आ नहीं छीनी ककरो सत्ता। मुदा आँखि जँ टेढ़ केलक तँ मानचित्रसँ नाम निपत्ता। विलक्षण। हम नहि लांघी ककरो हत्ता आ नहि छीनी ककरो सत्ता, मुदा आँखि जँ टेढ़ केलक तँ मानचित्रसँ नाम निपत्ता। चिंतन में चाणक्य, चिंतन में चाणक्य, हृदय में चंद्रगुप्त के धैने आन, अमृत उत्सव के जयगान, अमृत उत्सव। बहुत सुंदर, बहुत सुंदर। रूप भिन्न हो, रंग भिन्न हो, आजीवा के ढंग भिन्न हो, वर्ग भिन्न हो, वेश भिन्न हो, भूभाषा परिवेश भिन्न हो। रूप भिन्न हो, रंग भिन्न हो, आजीवा के ढंग भिन्न हो, वर्ग भिन्न हो, वेश भिन्न हो, भूभाषा परिवेश भिन्न हो, मुदा अभिन्न विभिन्न में हम, मुदा अभिन्न विभिन्न में हम भारत माता के संतान, अमृत उत्सव के जाएगा। बहुत सुंदर। अमृत उत्सव के जाएगा। समता समरसता का समय हो, सब पर सबके भाव सदैव हो, सुख दुख में हम संगी सबके, एही चिंतन के भाव उदय हो। समता समरसता का समय हो, सब पर सबके भाव सदैव हो, सुख दुख में हम संगी सबके, एही चिंतन के भाव उदय हो। उदयाचल के नवल किरण संग, उदयाचल के नवल किरण संग, नवल कमल के नवल विहान, वाह वाह वाह, अमृत उत्सव के जयगान, अमृत उत्सव के जयगान। बहुत सुंदर। गांधी जी के राम राज हो, आ प्रताप के राष्ट्रवाद हो, लक्ष्मीबाई वीर कुंवर आजाद भगत के शौर्य साथ हो। गांधी जी के राम राज हो, आ प्रताप के राष्ट्रवाद हो, लक्ष्मीबाई वीर कुंवर आजाद भगत के शौर्य साथ हो। सीमा पर सन्नद्ध सैन्य हो, सीमा पर सन्नद्ध सैन्य हो, तरहत्थी पर रखने प्राण, अमृत उत्सव के जयगान। बहुत नीक। अमृत उत्सव के जयगान। कियो बघारे कतबो शेखी, हमने तकरा कौड़ी लेखी। वाह वाह। हम उदार संपूर्ण धरा कर मानव में बंधुत्व पड़ेगी। बहुत सुंदर। कियो बघारे कतबो शेखी, हम नहीं तकरा कौड़ी लेखी, हम उदार संपूर्ण धरा कर मानव में बंधुत्व पड़ेगी। हाथ पसारी नहीं ककड़ो लग, हाथ पसारी नहीं ककड़ो लग, धीर आयाची कर संतान, वाह, अमृत उत्सव कर जयगान। बहुत सुंदर। अमृत उत्सव कर जयगान। अंतिम, सर्वधर्म संभाव सबल हो, देशभक्ति के भाव नवल हो। सर्वधर्म संभाव सबल हो, देशभक्ति के भाव नवल हो, मातृभूमि पर हो संकट तो तनल करोड़ों हाथ डटल हो। सर्वधर्म संभाव सबल हो, देशभक्ति के भाव नवल हो, मातृभूमि पर हो संकट तो तनल करोड़ों हाथ डटल हो। राष्ट्र धर्म सँ बढ़ि कऽ दोसर, राष्ट्र धर्म सँ बढ़ि कऽ दोसर नहि होइ छै कोनो ईमान, अमृत उत्सव के जयगान, अमृत उत्सव के जयगान। बहुत सुंदर। राष्ट्र धर्म सँ बढ़ि कऽ दोसर नहि होइ छै कोनो ईमान, नहि होइ छै कोनो ईमान। राष्ट्र धर्म सँ बढ़ि कऽ, एकदम सही बात, कोनो ईमान नहि होइ छै। तऽ हमसब जे छै अपन जे डेग बढ़े वही दिस बढ़े, एहि कामनाक संग फेरसँ एक बेर आमंत्रित करै छी उपासना जी के। दोसर कविता जे हम पढ़ि रहल छी ओकर शीर्षक अछि देश के युवा सँ संवाद। वाह, स्वागत। देश के युवा कर्णधार यौ, आलस के त्याग करू, बैसल नहि बात गढ़ू, उन्नति के रास्ता पर आउ उठ वेग चलू, पछुआइल नहीं रहू, आब ने संकोच करू, देश के युवा कर्णधार यौ। जाति पाति धर्म भाषा लिंग भेद क्षेत्रवाद एहि सब से बचि कऽ चलू, मिथ्या रस रंजन से सम्हरि सम्हरि दूर रहू, देश के युवा कर्णधार यौ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अवसर आजु आयल अछि जीवन सुफल करू, निष्काम कर्म करू, निष्पाप धर्म धरू, पुण्य पंथ पर बढ़ू, देश के मस्तक पर गौरव के पुष्प धरू, देश के युवा कर्णधार यौ। वाह, बहुत बढ़िया। जखन आलस्य के गप भेल तऽ किछु पाँति हमहूँ कहि दै छी, फेर आगू बढ़ै छी। अहूँ जागू कविताक शीर्षक अछि। अहूँ जागू। जागि रहल छै सब केओ तऽ अहूँ जागू, जागि रहल छै सब केओ तऽ अहूँ जागू, आ काज बहुत छै पसरल देखू ओहिमे लागू। एक बेरमे नहि सम्हरत जँ नहि तैयारी, एक बेरमे नहि सम्हरत जँ नहि तैयारी, अहीँके अपन शक्ति बनबाक, अहीँके अपन शक्ति बनबाक कतबो भैयारी। तैँ तैँ देर सवेरक परम्परासँ पहिने भागू, आ जागि रहल छै सब केओ तऽ अहूँ जागू। भोर होइ छै राति भऽ कऽ बीत जाइ छै, भोर होइ छै राति भऽ कऽ बीत जाइ छै, समयक ई तमघैल समयसँ रीत जाइ छै। तैँ तेजीसँ जोर लगाउ, तैँ तेजीसँ जोर लगाउ आगू आगू, आ जागि रहल छै सब केओ तऽ अहूँ जागू। अन्तिम, बरख मास आ दिन जेना उधिया रहल, बरख मास आ दिन जेना उधिया रहल, बैस गमाउ एहन होय नहि पछिया बहल। वाह, बहुत सुंदर। बरख मास आ दिन जेना उधिया रहल, बैस गमाउ एहन होय नहि पछिया बहल, ऊर्जा के संचार करू आ आलस्य त्यागू। आ जागि रहल छै सब केओ तऽ अहूँ जागू, आ काज बहुत छै पसरल देखू ओहिमे लागू। वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर। एक बेर फेर धन्यवाद करै छी अपने लोकनिके, एक बेर फेरसँ आमंत्रित करै छी अशोक कुमार मेहता जी के। विनीत जी, आरंभिक रचना में जहाँ तिरंगा के गप केलहुँ जी, एखन एहिबेरके आज़ादी उत्सव के क्रम में घर घर तिरंगा के गप चलि रहल है, तकरे ध्यान में रखैत ई रचना सुनल जाय। जी, स्वागत। आन तिरंगा मान तिरंगा, भारत केर पहचान तिरंगा, सागर सो पर्वत चोटी धर फहरल सगरो शान तिरंगा, आन तिरंगा मान तिरंगा, भारत केर पहचान तिरंगा, सागर सो पर्वत चोटी धर फहरल सगरो शान तिरंगा, आन तिरंगा मान तिरंगा। देश काल आ पात्रक संगे बदलैत रहल स्वरूप। बहुत सुंदर। देश काल आ पात्रक संगे बदलैत रहल स्वरूप, सकल जगत में बड़ मन भावन अनुपम वो अपरूप। वाह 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 वाह। एकर रूप रंग जे जे रचलनि, एकर रूप रंग जे जे रचलनि, तनिका लेल सम्मान तिरंगा। वाह भाई वाह। तिरंगा मान तिरंगा। धरतीक हरियर कंचन आभा तेहने निचका रंग, ऊपर फूल कुसुम सन सज्जित केशरिया उमंग। वाह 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 वाह, बहुत सुंदर। धरतीक हरियर कंचन आभा तेहने निचका रंग, ऊपर फूल कुसुम सन सज्जित केसरिया उमंग, उज्जर शांति पाठ सिखावे, उज्जर शांति पाठ सिखावे, नील चक्र गतिमान तिरंगा, मान तिरंगा मान तिरंगा। बहुत सुंदर। तिलक गोखले शावर करके तप त्याग वो ताप। बहुत सुंदर। तिलक गोखले सावर करके तप त्याग ओ ताप, आजाद भगत बिस्मिल सुभाष एनी बेसेंटक धार। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सेनानी गुमनाम कते को, सेनानी गुमनाम कते को, बापू केर बलिदान तिरंगा, आन तिरंगा, मान तिरंगा। विकट समय हो केहनो ई जीवन पथ सोझरावे। एखने हम सब संकट देखलहुँ यूक्रेन के, और तिरंगा हाथ में लेने सीमा पार क गेल हमर भारतीय, कतौ कोनो रोक टोक सबटा तोप रुकि जाइत छल। विकट समय हो केहनो ई जीवन पथ सोझरावे, दीवारत सुख दुख दुनू में सदिखन ई लहरावे। आजादी के अमृत उत्सव, आजादी के अमृत उत्सव, जन गण मन जय गान तिरंगा, मान तिरंगा, मान तिरंगा, भारत के पहचान तिरंगा। सागर सो पर्वत चोटी धर फहरल सगरो शान तिरंगा, आन तिरंगा, मान तिरंगा, भारत के पहचान तिरंगा। बहुत बहुत सुंदर, बहुत बढ़िया। ओना तऽ भक्तिक जे गीत होइत अछि ओ तऽ ओहिना कानमे मधुरता घोरैत अछि, आ ओहूमे जखन राष्ट्रभक्तिवला बात भऽ जाय तऽ हमसब देख रहल छी जे स्टूडियोमे चारू दिस जे छै माधुर्य पसरि गेल अछि, आ जे श्रोता लोकनि एखन सुनि रहल छथि ओ एहि वस्तुके बुझि रहल हेथिन। तऽ एखन एक बेर फेरसँ हरिश्चंद्र हरित जी दिस जाइ, ओ की सुनाबऽ लेल तैयार छथि। हम तिरंगा शीर्षकसँ सुना रहल छी। नील गगन में सबसँ ऊपर झंडा हिंदुस्तान के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। नील गगन में सबसँ ऊपर झंडा हिंदुस्तान के, हम संतति हमरा गौरव अछि भारत भूमि महान के, हम संतति हमरा अछि गौरव भारत भूमि महान के। कहबे कलन है, भारत के पहचान तिरंगा, भारत के पहचान तिरंगा, संकल्पित अभियान तिरंगा, भारत के पहचान तिरंगा, संकल्पित अभियान तिरंगा, स्वतंत्रता के शान तिरंगा, बलिदानिक सम्मान तिरंगा। वाह। देशक जनमन प्राण तिरंगा, ऋषि कौटिल्यक आन तिरंगा, विद्यापति केर गान तिरंगा, चंद्रगुप्त केर मान तिरंगा। देशक जनमन प्राण तिरंगा, ऋषि कौटिल्यक आन तिरंगा, विद्यापति केर मान तिरंगा, चंद्रगुप्त केर मान तिरंगा, आर्यभट्ट केर ज्ञान तिरंगा। वाह वाह, बहुत। आर्यभट्ट केर ज्ञान तिरंगा, भगत सिंह केर जान तिरंगा, आर्यभट्ट केर ज्ञान तिरंगा, भगत सिंह केर जान तिरंगा, लक्ष्मीबाई कुंवर सिंह संग बिस्मिल केर अभिमान तिरंगा, लक्ष्मीबाई कुंवर सिंह संग बिस्मिल केर अभिमान तिरंगा, संघर्षक प्रतिमान तिरंगा, शौर्य श्रृंग हिमबान तिरंगा, हमर आत्मसम्मान तिरंगा, प्रगतिक अमित उड़ान तिरंगा। वाह। संघर्षक प्रतिमान तिरंगा, शौर्य श्रृंग हिमबान तिरंगा, हमर आत्मसम्मान तिरंगा, प्रगतिक अमित उड़ान तिरंगा, शौर्य शक्ति श्रृंगार तिरंगा, स्वप्न सुखद साकार तिरंगा, सुख समृद्धि आगार तिरंगा, हम स्वतंत्र आभार तिरंगा, शौर्य शक्ति श्रृंगार तिरंगा, स्वप्न सुखद साकार तिरंगा, सुख समृद्धि आगार तिरंगा, हम स्वतंत्र आभार तिरंगा, प्रगति शांति के रंग तिरंगा, प्रगति शांति के रंग तिरंगा, मिथिला कौशल अंग तिरंगा, काश्मीर सौ केरल धरि के आजादी के उमंग तिरंगा। बहुत सुंदर। प्रगति शांति के रंग तिरंगा, मिथिला कौशल अंग तिरंगा, काश्मीर सौ केरल धरि के आजादी को उमंग तिरंगा, सोमनाथ सौ कामरूप धरि फहरे सतत अभंग तिरंगा, प्रगति शांति के रंग तिरंगा, हमर आस विश्वास तिरंगा, सार्थक सबल प्रयास तिरंगा, हमर आस विश्वास तिरंगा, सार्थक सबल प्रयास तिरंगा, समरस सतत विकास तिरंगा। बहुत सुंदर। हमर आस विश्वास तिरंगा, सार्थक सबल प्रयास तिरंगा, समरस सतत विकास तिरंगा, फहरे सबके हाथ तिरंगा, फहरे सबके हाथ तिरंगा। बहुत सुंदर। अंतिम अंतिम, आजादी के हीरक वर्षक अमृत महोत्सव के शुभ क्षण में, आजादी के हीरक वर्षक अमृत महोत्सव के शुभ क्षण में, आओ मनाबी हम सब क्यों मिली, आओ मनाबी हम सब क्यों मिली, घर घर सजे गुमान तिरंगा, घर घर सजे गुमान तिरंगा, घर घर सजे गुमान तिरंगा, घर घर सजाए गुमान तिरंगा। तऽ ई गुमान किया नहि होय, ओहि ध्वज पर जकरा देखिते जे छै वीरता के बोध होइत अछि, शौर्य भाव जगैत अछि। एक बेर फेरसँ आमंत्रित करै छियनि उपासना जी के। अमृत महोत्सव के अवसर पर देश के आधा आबादी के समर्पित एकटा कविता पढ़ि रहल छी। एहि कविता के शीर्षक अछि बेटी के पढ़ाओ। वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर, स्वागत अछि। सुनू मोर भगिनी, सुनू मोरी दैया, सुनू सुनू काकी, सुनू मोरी मैया, ध्यान दियौ अहाँ सब की कहै अछि गुनिया, आब ने निरक्षर रहतै कोनो मुनिया। बेटी के बचाओ, बेटी के पढ़ाओ, गली गली पाठशाला बेटी के पठाओ, भोरे उठैत घरहट में नहि लगाउ, मैट्रिक आ इंटर करी आगुओ जायत, जे विषय चाहब ओहिमे नाम लिखाउ, बेटी के बचाउ, बेटी के पढ़ाउ। सुनू मोर बाबूजी, सुनू मोर भैया, 18 से पहिले बियाह नहि कराउ, दहेज के दानव के मारि के भगाउ, बेटा और बेटी दुनू छै समान, एक अछि आत्मा एक छै प्राण, कनि जे सहारा देब छुअत आसमान, केओ बनती अफसर, केओ बनती डॉक्टर, केओ जैत सेनामे, केओ बनती पत्रकार, केओ करत मधुबनी कला से जगमग दुनिया, देश और दुनिया में करती यश नाम, बेटी के बचाओ और बेटी के पढ़ाओ। बहुत सुंदर कविता, बहुत नीक, बहुत नीक। साँचो आधी आबादी के बिना तऽ ई हमर सबके जे विकास अछि ई अधूरा अछि। एक बेर फेरसँ आमंत्रित करै छियनि अशोक कुमार मेहता जी के, फेरसँ एकटा उत्कृष्ट रचना प्रस्तुत कयल जाउ। एहि आजादीके वर्षमे हम की कल्पना करी ताहि भावबोधसँ जुड़ल ई छोट रचना। लोक बेसी काल हमरा कहैत रहैए गीतकार जी, तब छी कि नहि छी, तऽ श्रोता बन्धु कहता गीत लिखै छी, ताहि भावके लैत भाव शब्द लय सुंदर स्वर में निर्मल कोमल गावी गीत, अंतर तल सो नित बहरावे, सकल जगत में बाटी प्रीत। वाह वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। भाव शब्द लय सुंदर स्वर में निर्मल कोमल गावी गीत, सुंदर भाव, अंदर तल सो नित बहरावे, सकल जगत में बाटी प्रीत, बहुत नीक, सकल जगत में बाटी प्रीत। बहुत सुंदर। अपन आनक भेद मिटावे, जीवे लेल कला सिखावे, अपन आनक भेद मिटावे, जीवा लेल कला सिखावे, हैर के बदले सदखन जीत, सकल जगत में बाटी प्रीत, सकल जगत में बाटी प्रीत। ऐत न कखनो नैन में नोर, देखब सब दिन बिहुँसैत भोर। ऐत न कखनो नैन में नोर, देखब सब दिन बिहुँसैत भोर। सिहकत सिहकी संग संगी, विलक्षण विलक्षण, सकल जगत में बाँटी प्रीत। बहुत सुंदर। सकल जगत में बाँटी प्रीत। दिन ई बीतत से थिक निश्चय, बनल रहे संवाद अपरिचय। दिन ई बीतत से थिक निश्चय, बनल रहे संवाद अपरिचय। जीवी आए के बिसर अति। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सकल जगत में बाँटी प्रीत, सकल जगत में बाँटी प्रीत। भाव शब्द लाया सुंदर स्वर में, निर्मल कोमल गाबी गीत। अंतर तल सो नित बहरावे, सकल जगत में बाँटी प्रीत। सकल जगत में बाँटी प्रीत, सकल जगत में बाँटी प्रीत। वाह। भावना भाल सरगम गमाइछ जखन, मोन केर कोन में गीत बनि जाइ छै। एकदम। आ प्रस्तुति जे इनकर होइ छनि तऽ सेहो जे छै रसदार, मंत्रमुग्ध करै छथिन, मंत्रमुग्ध। सकल जगत में बाँटी प्रीत। बहुत सुंदर। ई तऽ सत्य बात अछि जे ई जे मानव मानव के बीचक जे प्रेम अछि ओहि पर पूरा जे छै संसार चलि रहल अछि। जतेक हमसब बढ़ा सकी तऽ ई स्वाधीनताक अमृत महोत्सव के अवसर पर ई जे आइ कवि गोष्ठी भेल एकरा एहिठाम जे छै विराम देल जाय। और अपने सबके बहुत बहुत धन्यवाद एहि गोष्ठीमे पधारबाक लेल। बहुत बहुत धन्यवाद। अहूँके धन्यवाद। अहूँके बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद।